वही किरान पर डीजे बुक में कत खुशी मिलतै दुनिया के एक लोग के खुशी कत मिलतै से। बस लाइव छी लाइव। कोई नहीं आया है मेरे लाइव में। कथी के? यूट्यूब आ गया, दो लोग आ गया, दो जन आ गया। सात कोई ही हम कुछ। हेलो साथी सब, welcome. नमस्ते नमस्ते। कतऽ कतऽ से अहाँ सब हमर वीडियो देखै छी? लवली जी कैसी हो? मैथिली कॉमेडी आजकल नहीं देती हो आप। देते हैं, आप लोग देखते ही नहीं हैं। हाय दीदी, हेलो हेलो। आप अहाँके बिग फैन छी, thank you so much. Hello hello hello. हम comedy film mobile number. Lovely ji hi hello. Rupesh यहाँ न 14 आदमी। ओहने छै। लवली जी मेरा नाम है सीताराम, बलदिया से देख रहा हूँ। अच्छा, thank you. Hello hello दीदी, हेलो हेलो हाय। इधर देखिए सप्तरी वाली को। ओ बाहो। लवली जी आपका नाम क्या है? मेरा नाम पूजा है। आपकी मैथिली कॉमेडी में भला से देखता हूँ, बल्हा से देखता हूँ। Thank you. Hi lovely the, hello. आपका घर कहाँ है? जनकपुर। हेलो दी, हेलो। मेरा मैसेज नहीं जा रहा है क्या लवली जी? बोलिए, आ रहा है। हेलो, आपकी मर्जी कॉमेडी हम बांग्ला से देखते हैं, बांग्ला सफी से। Thank you. मेरा मैसेज जा रहा है कि नहीं पूजा जी? आ रहा है। अमरजीत सिंह जी। लवली जी रूपचंद भैया कहाँ पर है? इधर ही है। अभागिन कॉमेडी वीडियो सब बात देखै छी। Thank you. Hello Puja the, hello. हम मधुबनी जिला से है lovely ji. Thank you so much. आपका कहाँ, आप कहाँ से है? मैं जनकपुर से। केना है लवली दी? ठीक है। लवली दीदी आपका घर कहाँ पर है? जनकपुर। दीदी आप बहुत अच्छे हो, अच्छे हो। Thank you so much. Lovely ji हम बिहार से आपका वीडियो देखते हैं, बहुत अच्छा वीडियो रहता है आपका। Thank you so much lovely. अखन रूपचंद की है? रूपचंद जी अतै छथिन। डाउनलोड बांग्ला फोन करो। अच्छा, हम सऊदी से देखै छी। Thank you. सबको जाके हमर शॉर्ट वीडियो सब देख लू। रोशनी कहाँ है? रोशनी अपना घर है। आपका शादी हो गया है? नहीं हुआ है। आप मधुबनी आती हो क्या लवली जी? नहीं आते हैं। दीदी रूपचंद को देखाओ। हाय रे रे गंगा सबके देखाओ, नहीं तो हमने खुशामद कर दू। केना है मैडम? हमहूँ बिहार से छी, big fan. Thank you so much. Hi lovely ji. Hello Puja the, hello. मेरा नाम बोल दो प्लीज। राहुल के बोल दिया आपका नाम। दीदी आपको शादी हुआ है? केहन लाइट? शादी हुआ नहीं हुआ है। लाइट केहन लगै? हमरा नीक लगै छै। जो जो जो, हमरा नीक लगै बाबू। हमरा नहि, हम हम अबै छी, तेहन नीक लगै छै। बोलो। दीदी अपने तो नहीं। हाय हेलो, ठसकी कहाँ पर है? मुझे नहीं पता, मैं ठेका लेके नहीं बैठी हूँ। लवली दी, अहाँ कॉमेडी देखै छी सब। Thank you, thanks, welcome. म काठमांडू कर्टन बोली रहा है कुछ। एक बेर हमरो ललू न। दीदी, मैं आपका फैन हूँ। Thank you. हम जलेश्वर से देख रहे हैं। Thank you. आपका शादी हो चुका है? जी नहीं हुआ है। बोलिए। क्या? जो आप गाइस, जे सब्सक्राइब नहीं केने छियै, सब्सक्राइब तब्सक्राइब कर दियो। हाँ, ओहि ला बैठल है। पूजा दी, बोलो ना जी। मैं आपको मधुबनी का मेला दिखाना चाहता हूँ, मधुबनी आओ। हमरो में तोर लाइव दैत होतै, यानी कि है हाँ। रूपचंद भैया आपका पीछे है जी। ये रहा रूपचंद भैया। दीदी, आपका जनकपुर में कौन सा चौक पे? I am Roshan, I am Roshan. चिने न मैले। हाय हेलो, हम मोहन मोहनौरा से छी। कथी कहै छै? लगे कि रूपचंद से शादी हो चुका है। नहीं हुआ है शादी। शादी हुआ रहता रूपचंद से तो इतना तक सिंदूर रहता ना। नहीं है तो बोल रहे कुछ और। कहाँ जाता है, क्या है और कब तक वीडियो गाना चलने वाला है? लवली दी, हजूर फर्स्ट टाइम। स्मार्ट पावर। ये हर चीज में। हाय हेलो दीदी, आपका घर जनकपुर में कौन सा चौक पे है? नहीं बता सकती हूँ। कौन रोशन नायक ब्लॉगर? ए, वो रोशन हुआ है। रोशन है बुझाए। नायक ब्लॉगर। हाँ, रोशन है। देखी तो। दीदी, आपका घर जनक अहाँके वीडियो हम खाली में छी, हमर वीडियो के इंतजार में छी। अभियो पड़लै है हमर वीडियो, देख लिए चैनल पर जाके। दीदी, आप तो नेपाल में वीडियो बनाती हो ना? जी। आप मधुबनी आओ लवली जी। जी जरूर आएंगे। बोलो दीदी, बोल रहे हैं अपनी एक्टिंग की से कैसे। कहिया हेतै अहाँके शादी रूपचंद दाजू? भोज खेबै से खेबै भोज अपने सब तऽ चलि आयब। हेलो हेलो, हम जन जानते हैं आप सब कहाँ पे बनाते हो वीडियो। अच्छा, जानते हो तो अच्छा है। आप जनकपुर में कौन से चौक पर रहते हो? मैं भी आपका फैन हूँ। मैं थोड़ा जिला दौरान पानी में रहता हूँ। आपका कहाँ पर रहते हो? उस दिन मैं ਤੁਹਾਨੂੰ जरूर मिलेंगे। हाँ, hello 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 hello. Lovely जी, आपका नाम क्या है ओरिजिनल? पूजा मंडल। आपका वीडियो बहुत देखता हूँ। Thank you. कौन से चैनल पर अभी भेजा रहा है? कौन चैनल पर वीडियो अपनी? अभी जस्ट हाँ? होटल ढोल। फुटल ढोल चैनल। गाम घर फुटल ढोल। दीदी, अहाँके हम लाइक सब्सक्राइब करै छी। अहाँके वीडियो बिना कोई फोटो। तुम्हारा चौक का नाम क्या है? शिव चौक। आपका रूपचंद भैया का जोड़ी एक नंबर है। Thank you. बताउ अहाँ आयल छी? बेतौना अहाँ आयल छी? जी आयल छी। Bye, take care. Bye, take care, thank you. पिंगला बाबा कहाँ हई? अपना घरे हई। मैं डर रे। हैं? मोबाइल हमरा ऑफ भऽ गेलै। लाडली दी, लाडली दी, मेरी मम्मी आपकी वीडियो बहुत देखती है। Thank you. अब आपने लडुआ के साथ क्यों छोड़ दिया? मेरा मन नहीं था इसीलिए छोड़ दिया। हम देखली ग दोस्त, कॉमेडी छल ग दोस्ती। दीदी, हम अहाँके भेटे चाहै छी। जरूर जरूर। आप असगरुआ का टीम छोड़ दिए क्या? टीम नहीं छोड़े हैं, बस अलग अलग सब काम करते हैं। घर कहाँ भैया? आप क्यों लगते हैं भैया? आपका क्या लगते हैं? क्या लगते हो आप मेरे? क्या लगते हो? ता जवाब ही नहीं है इसके पास। पूजा दी, सॉन्ग? मुझे सॉन्ग नहीं आता। ठसकी आपको छोड़ दिया? ठसकी मेरे को क्यों छोड़ेगी? मैं ठसकी को छोड़ दी। रूपचंद का लवर। ओते फास्ट बार फास्ट मैसेज कर। रूपचंद का लवर कौन? रूपचंद का लवर। फूलो दीदी के टीम क्यों छोड़ दिए? मेरा मन था इसीलिए छोड़ दिए। अहाँ बहुते नीक लगै छी लवली दी। Thank you. आप कौन कमेडी भिडियो अपलोड गर्नुभयो? आज कुन कमेडी भिडियो अपलोड गर्नुभयो? दोस्ती भएको छ I think. Hi, hello, hi hi hi. 83 जना है। रुपेश, में तो वो नहीं करी। 5-10 रहने दे। देखी नहीं, एकटा के मुँह चली। बहुत वाला शो बना के भूत वाला। अहाँ रूपचंद से शादी कब करेंगे? करेंगे, जल्दी करेंगे। लवली दीदी, आज मेरा भी लाइव है। अच्छा, हाय लवली जी। क्या है आओ दीपक भाजी, क्या है? शॉर्ट के कमाल। टिकटॉक स्टार, हाय, हेलो। इंडिया में पढ़ाई लड़की। लवली दीदी, आज मेरा भी लाइव है। 80% रन। स्टूडेंट के पैसे। शूटिंग सेट पक्षी? जी नहीं। क्या है? क्या खा रहे हैं पीछे? भात खा रहे हैं पीछे। पीछे। रूपचंद जी का रियल नाम की है ना? मुँह एना मुँह चलो तो ना बुझता। रूपचंद का नाम है रुपेश शाह। दीदी, कोन चौक पर छी? चौक पर, चौक पर छी। अहाँ कतऽ छी अभी? अभी रूम में छी। रुक जाना था भाई को क्यों से कभी गया? आपका गांव मेला नहीं लगा? नहीं लगा है मेरे गाउँ में मेला। अहिले अहिले कहाँ हुनुहुन्छ हजुरहरू? रुममा। लवली दीदी, आप नेपाल में कहाँ रहते हो? क्योंकि आपसे मुझे मिलना है। जनकपुर में रहता हूँ, रहती हूँ। दीदी, आइ सोमवारी कैले छी? जी, कैने छी। सप्तरी वाली आंटी खाना खा रहा है? जी, सप्तरी वाली आंटी खाना खा रहा है। हम लोग को तो आज पूजा है, हम लोग खाएंगे नहीं। हाय दीदी, हेलो। सो तो मैं भी हूँ, रूपचंद को ही बुला दीजिए। बोलिए, रूपचंद यहाँ पर है। लीजिए, अब बोलिए, आप लोग जितना बोलना है बोलिए। जी, आप सब बताइए, कैसा है? और हर हर महादेव सब कोई में। ये सब भोला बाबा का जल चढ़े लिया। लवली दीदी, मेरा यूट्यूब चैनल का नाम ले लो प्लीज। कथी? बलादेव, बलादेव बे कथी? हम्म? नहि समझ एलै ने। केकरा लागि सोमवारी कयने छी? इंसाने लागि करबै सोमवारी? सप्तरी वाली का शादी हो गया है? नहीं हुआ है शादी। भाई साहब, आप लोग हमेशा यही सवाल क्यों पूछते हो, किसका शादी हुआ है, नहीं हुआ है? रूपचंद का जीएफ है आप? हेलो सी सलो, my birthday, happy birthday. Bye Puja the, bye. फिर आप लोग गलत गलत नाम क्यों डालते हो? क्योंकि रियल नाम नहीं रख सकते। शादी हुआ है जी? नहीं हुआ है। पढ़ाई में कैसे ज्वाइंट होती है? नहीं, नहीं करेंगे पढ़ाई। दीदी, 1 बजे हम अहाँके जनकपुर में एयरपोर्ट में देखले छी। ओ रूपचंद जी, हाय। अलोन बॉय, सप्तरी वाली। गाइस, हम सहल छी, एहि दुआरे हम कनि कम बजै छी, सही है बात। चुप, चाय थरिया खा कऽ। सप्तरी वाली अहाँके बड्ड खाली ओल के मारैत तरकारी आ भात खेलियै। रहैया, माया लगैया। गे सप्तरी वाली अहाँके बड्ड मारैया, माया लगैया। गाय सप्तरी वाली के गाय पढ़ू सब कोई कैला लवली के पीटे है। रूपचंद के जीएफ है आप? भाई साहब, वो क्यों जानना है आपको? नहीं जानते हो तो चुप रहिए। I love you too lovely दीदी। हेलो लवली दीदी, हेलो। रूपचंद का ओके से शादी करना चाहते हैं क्या? आपका सारे चैनल पर मैं सबका सब्सक्राइब कर लिया हूँ, thank you. शादी हुआ आपका? नहीं हुआ है। मेरो पनि युट्युब च्यानललाई सपोर्ट गरिदिनु हजुर। हुन्छ। हेलो दिजु, हेलो। रूपचंद के जीएफ है आप? जी है, कोई दिक्कत है? हाय हेलो। रूपचंद की है? रूपचंद के ठीके है, बैठल है मरुआ के। सहल छी हम, भूख लागल है ओकरा। लवली दीदी, मैं आपका बहुत बड़ा फैन हूँ, प्लीज़ मेरा नाम चैनल पर ले लो। एहिके कह, हमरा नाम समझा, हमरा समझ में नहीं एलै। BLADEBEE B B कथी भेलै मतलब? वे तो मतलब आपका नाम ही कुछ ऐसा है कि हम लोगों से पढ़ा ही नहीं जा रहा। हेलो, हाय हाय। लवली दीदी, प्लीज कोन चौक पर छी, रहै छी? जानकी चौक पर रहै छी। पूजा दीजू, हेलो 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 हेलो। रूपचंद छ यहाँ छ रूपचंद। ओ पागल मो फैन, thank you. आपको भी आपका जरा काम करना है, हमको भी आपके जरा काम करना है। कहाँ से हो आप? खुशी, हेलो रूपचंद। हाय। हम जनै छी अहाँ रूपचंद के लागी सोमवारी केने छी। जनै छियै अपने। तोरा में के, तोरा में के, तोरा में के दोगला आदमी। आप सिगरेट पीते हो? आपने देखा है मैं सिगरेट पीती हूँ कि दारू पीती हूँ कि गांजा पीती हूँ? खाना भयो दिजु? छैन भएको, किन भन्ने, म आज व्रत बसेछु। क्लास कति पढ्छ? म पढिरहेको छैन। नेहा बिग फैन, thank you. अभागिन बेटीमे अहाँ रोल लेने छी रूपचंद दाजूके वाइफ, तऽ अहाँ कैला रूपचंद दाजूके एक सालके बाद मिलबै? तऽ अभागिन बेटी जे शुरूसँ देखने छी से ओहिके स्टोरी मात्र बुझ सकब, हम ओते एक्सप्लेन नहि करि सकै छी। जाकर डायरेक्ट आखिर सप्तरी भरपूर। शुरू से पढ़ल है, गाम घर पर कुछ पास पढ़ल है। हाँ हाँ एहि दुआरे आदमी मतलब कि कोइ बड़ा नहि बुझै। हाँ, ई चीज, ई चीज। कुछ पार्ट गाम घर चैनल पर राखल है। शुरू से, मतलब वाने पार्ट से जे शुरुआत है अभागिन बेटी के, से गाम घर चैनल पर राखल है, तो ओतऽ से देख लू। ताहि के बाद डीके मैथिली फिल्म्स पर रखाई है, तब स्टोरी बुझ जाए सब कोई। 18। पर तो है तो हमरा माया लगे। अब इस एहन के सप्तरी वाली में मिलना मेरे को समझा मैक्सिमम दो। कमेंट। दोस्ती दोस्तीनी में कहाँ रहती हो? कौन चौक पे रहती हो? हाय रूपचंद भैया। निकले ना। हाँ, तो वो दोसर रहेगी। हाय रूपचंद भैया। हेलो ब्रो। दीदी, मैं तुलसिया से हूँ। जी बोलिए। हाय दीदी, हेलो नेपाल से। आप लोग डेली ब्लॉग डालिए ना। डेली ब्लॉग कैसे डाले, शूटिंग में रहते हैं। मैं देखता हूँ। आप कहाँ पर हो? रूम में हैं। हाय हेलो, मैं देख में देखा है सिगरेट पीते हुए। जी thank you, देखे हो ना, मैं पीती हूँ। नहीं देखते हो वीडियो के बात करें, नहीं देखते हो वीडियो पर देख, इसलिए पूछे। अच्छा देख लीजिए जाकर, फिर स्टोरी समझ आएगा। हाय दीजू, the morning and has been just wonderful if you are. इतना पढ़े लिखे हम नहीं हैं, नहीं पढ़ सकते हैं। रुपचंद दीजू हो या दीजू हो या। हाँ दीजू। दीजू मतलब दीदी। आब अनेक रंग के वर्ड सब दीदी निकले। के दीजू, D I J U, दीजू। रूपचंद भैया खुशी, I love you lovely मतलब रूपचंद। दीदी भेलै ने, ओ भौजू भेलै। बहुत बीच के अच्छा भेलै। छै अहाँ जेना सबके रुपचनो के सीरियल। भैया नहि thank you कहतै। So much. हँ, आ आ ओकरो भौजी बाय नहि बाय कहतै। दीजू, बाय हँ, बाय। जे ओकरा ओ दीदी ज्योति मानतै भी thank O you. जीजू भेलै। हेलो रूपचंद जी, हेलो। इंस्टा अहाँ नहि चलबै हल्का छी? नहि जीजू चलबै नहि छी। पढ़ै छी। अभागिन बेटी वाला में शुरू से देखो लवली इंस्टा जी। आईडी आप पर अथी करे रूपचंद आदमी इंस्टा को से। एक साल हम तो इंस्टा का क्यों क्यों दे दिए, सजा दे दिए? एक साल का सजा इसलिए दे दिए क्योंकि ये रूपचंद जो था ना, लड़की बाज हो गया था, ठीक है? इसीलिए इसको बोले एक साल बिना लड़की के रह के आओ मेरे पास, फिर मैं एक्सेप्ट करूंगी। आपकी बहुत बड़ी फैन हूँ, thank you. Hello Roopchand ji, hello Roopchand ji. एक साल में कितना कारनामा होगा आप लोग देख लेना, बहुत मजा आएगा वीडियो में। मैं आपको तारापट्टी में देखा था, आप रूपचंद भैया के साथ आए थे जी, प्रोग्राम करने आए थे। हर हर महादेव, कैसे हैं? ठीक है, हर हर महादेव। दीदी अहाँ के जनकपुर में कौन चौक पर घर है? जनकपुर में घर है, घर है, घर है। अभागिन कॉमेडी कते टाइम से वेटिंग में छी, नहीं पढ़े अभागिन। तो अब करीब टाइम है 7 6 बजे। 5:45 में अपलोड होते अभागिन। 6 बजे अपलोड होगा डी के मैथिली प्रिंस में। रोज ब्लॉग डालिए, कोशिश करेंगे। हाय रूपचंद भैया, हाय लवली दीदी, हेलो। आपका मैं रामपुर में देखा हूँ, thank you. दीदी मैं तुलसहिया से हूँ। हाय दीदी, हेलो। सपोर्ट करब अहाँ सब। मैं अभी अभागिन बेटी हूँ, मैं अभी अभागिन बेटी हूँ। मैं अभी अभागिन बेटी हूँ। गए वाईफाई कहाँ छ? वाईफाई गइसक्यो आफ्नो घर। वर्ल्ड लिङ्क वाला वाईफाई चाहियो भने यो रुममा छैन। दीदी आप नेपाल से हो? जी। बहुत दिन से गायब कर देंगे हमने। रूपचंद दोसर दोसर फसल है। रूपचंद जी, ये रूपचंद जी अपने दोसर दोसर जरे केला फंसै छियै? अर्जुन कतऽ है? अर्जुन अपना रूम में होते, घरे होते। दिल्ली ब्लॉग, डेली ब्लॉग नहीं बनाते हो? नहीं बनाते हैं। रूपचंद जी आपका बहुत बड़ा फैन हूँ। क्रिकेटर ने लाइव नेपाल। हेलो दीदी, hello. Very nice bro. Rinku यूजान, रिंकू यूजान, आप बहुत क्यूट लगै छी। अहाँ बहुत क्यूट लगै छी, thank you. दीदी हम अहाँके फ्रेंड है। आधा तो हाथ दिखाए अपने। हाँ तो कथी करिए तऽ दुखाइ तऽ नहीं चलते। ध्यान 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 वो नहीं, वही ध्यान भटकाव पड़े ना। आपका चक्कर में मैं खाना भी नहीं खाया। आप लाइव आ गई फिर से, आपको भाग भाग जाओ अभी तो मैं लाइव लाइव पर कैसे आऊँगा? तो आप आ जाइए लाइव में, आपको थोड़ी रोक रही हूँ। जीजू कैसे हो रहे? किसको बोल रहे हो जीजू? ब्लॉग बनाओ। हमरा जो मोबाइल छै। हम आपको सब वीडियो चार्ज में लगा के आयल छी ने बेसी। तू आजकल देखी तो। हाय जीजू, कैसी हो? ठीक हूँ। अहाँ रूपचंद से लव करै छी? हाय। 49 part please please please. 49 part अभागिन के पढ़ते कि कहत है के दोस्ती अभागिन के? अभागिनको आज साँझ, आज बेलुकातिर। So cute, thank you moms. Hello, हम पूरा देखली, अहाँ सब देखू। लवली दी, हम एक पार्ट से देखै छी। ओके, देखू। अर्जुन कहाँ छ? अर्जुन आफ्नो घरमा। I love. जल्दी जल्दी डालिए। अब कितना टाइम, टाइम जितना होगा उसी हिसाब से वीडियो रखता है चैनल पर। कनेक्ट कॉन्टैक्ट पठाउ न मैथिली सीरियल के दुआरे। आप भी भिखारी वाला चैनल में क्यों ना वीडियो डालते हो, आप मुझे बताओ। भिखारी वाला चैनल में आज पड़ा है वीडियो, जाकर देख लीजिए। ऐसा मत बोलिए, हम लोग तो काम करते हैं पर वीडियो नहीं उतना हो पाता है, तो क्या करें, मर जाए? गर्मी इतना है जनकपुर में, नेपाल में कि बातें छोड़ दीजिए। एमपी वीडियो बना भी शूटिंग करेगा। लवली जी, आपका कॉमेडी बहुत बढ़िया लगता है देखने में। Thank you दीदी। मैं लुसैया से छी। बोलू न, बोलू। मैं इंडिया से हूँ। लवली दीदी, खुशहा नहीं अबै, खुशहा नहीं अबै, खुशहा अब खोई नहीं पता। रूपचंद नंबर, मोबाइल नंबर। अभागिन बेटी वाला कितना बजे रिलीज होगा? 6:15, 6:15 नहीं, 5:45 बजे के, 17:45। 17:45 में। सब साथी मिले लाइव आउ न यौ। सब कोई अभी सुतल पड़ल है, हम मात्र छी, हम सबके नहीं देखा सकै छी। कृष्णा जी के हमारे नंबर दे दीजिए, फिल्म नंबर, मोबाइल नंबर। आपका भिखारी वाला वीडियो क्यों नहीं डालता है? अभी काम नहीं हो रहा है इसीलिए। अर्जुन को बुलाओ। अर्जुन को मैं कहाँ से बुला दूँ? अर्जुन अपने घर में है अभी। तो साथ में छी, छी साथ में, पर रेस्ट करे सबको, तो हम सबको के नहीं दिखा सके छी। हाय, हेलो, प्लीज मेरा नाम ले लो। अनमोल, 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 अनमोल। ओके, नेपाल में कहाँ पर रहना वाला है डेली? रूपचंद भैया लड़की पटा लिए क्या? रूपचंद भैया लड़की नहीं पटाते हैं। अगाड़ी के कमेंट पर पाठ वाला नहीं पढ़ लिए। दीदी बिग फैन, thank you. अहाँके दे दे तऽ भेल छलै अभागिनमे, तऽ मुँह कहाँ देखबै छी? कहै है यौ, अहाँके बेटा भेल छलै अभागिनमे, तऽ मुँह कहाँ देखबै छी? हमर बेटा अनमोल है, मतलब हीरा है। ओकरा हम केकरो जे देखा देबै तऽ हमरा बेटाके नजर नहि लागि जेतै। लवली दीदी, इंडिया आओ ना। आओ तो अभी ना। खाली लाबऽ जाइके, एक बेर गाड़ी लऽ कऽ जेबै ना, भेंट करऽ जेबै ना, तऽ चलि अयबै। कहीं कभी लवली दीदी, अभागी में आपका बेटा हुआ है तो मुंह कहाँ नहीं दिखाता है? क्यों नहीं दिखाते हो? बेटा बीमार है, नजर लग जाएगी। हम दोनों का बेटा जो है ना, हीरा है। किसी को दिखा देंगे तो नजर लग जाएगा, इसीलिए नहीं दिखाते हैं। आपका ब्लॉग, ब्लॉग डालते हो? मैं ब्लॉग नहीं, रोज इनके चैनल पर रोज वीडियो आता है, देख लीजिए जाकर आप लोग। लीजिए आप अपना काम करिए। अब नीचे में बोलो हाय। आप कहाँ गए थे जल चढ़ाने के लिए? महादेव मंठ में गए थे। रूपचंद मोबाइल नंबर। इंडिया आओगी? बोलो ना, नहीं आऊँगी। क्यों आए? आपका कहाँ के रहने वाली है? नेपाल में जनकपुर। अहाँ सोमवारी करै छी? जी करै छी। आप कहाँ से हो? जनकपुर से हैं। पिंगला के ललकी कनिया से सब कनिया पे सप्तरी बाली है। ललकी कन्या आब तऽ इंडो हो गेलै। जय श्री राम। पर्सनल नाम एंड my page. Personal नाम देखा दियौ। रूपचंद मोबाइल नंबर। दीदी नेपाल में बहुत बहुते घंटा होइ है? मतलब नेपाल में बहुते घंटा होइ है मतलब? घटा घटना हो। घटना। हाँ, से तऽ है। प्लेन 40 साल सालसँ एकेटा प्लेन चलबै छथि तऽ घटना नहि हेतै। ई तऽ देशके तऽ नेता सबके है की है, केना नहि है, राजनीतिक के। कनि रूपचन टाइम नहि भेल सज्जा काटऽके? रूपचन के टाइम नहीं भेल सज्जा काटऽके? बिहार में गर्मी बहुत है, 40। जनकपुर में भी बहुत है। दिखा दे आप लोगों को, हम नहीं दिखा सकते हैं। देखिए, देखिए कितना सारा घाम है। सुतना चौलत। अर्जुन कहाँ बा? अर्जुन कहाँ बा, हमके नइखे मालूम बा। अरवा के खुदे मालूम करे के पड़ी। अर्जुन को बुलाओ। मैं कहाँ से बुला दूँ भाई साहब? रूपचंद मोबाइल नंबर। लेजेंड बाय नाच लवली आर्यन। इंडिया आओ, इंडिया आओ, काजल के दिखाओ। अभी इस लाइव में सिर्फ लवली और रूपचंद है, बाकी कलाकार यहाँ पर नहीं है। मैं नहीं दिखा सकती हूँ। क्यों नहीं समझते हो? 11 बेटी कैमरा पापा। काल के आवाज में मैं अपनी बेटी को क्योंकि झूठ कथी है ये? लड़की आवाज में भक्ति में अपन बेटा का कि झूठा है, इसमें कमाल है, कमाल है। एगो बढ़िया चीज लिखऽ चाहले मतलब। नहीं लगते हो। अभागिन बेसी वाला में आप अपनी बेटे का मुंह क्यों नहीं दिखाते? मेरे पता है कि उसमें खाली है। जब पता है कि उसमें खाली है तो सवाल ही क्यों कर रहे हो आप? अभागिन बेटी में आप अपना बेटा का मुंह नहीं दिखाते हैं, हमको पता है उसमें खाली है। नहीं, खाली नहीं है। बच्चा को सर्दी बुखार से, इसीलिए छोटा बच्चा को झाँप कर रखा रखा जाता है। छोटा बच्चा को सीना से चौड़ा करके नहीं देखा जाए। दीदी, हम रूपचंद और विराट कोहली के बहुते बड़का फैन नहीं है। अरे वाह! विराट कोहली के साथ इसको क्या कंपेयर कर ले हैं, कर रहे हैं? कथी लोक विराट कोहली के माने है तऽ हमरो आप माने छी सिंदूर लगाए होती है, सिंदूर लगाए होती है तो अब आगिन बेटी में मैं शादीशुदा हूँ, इसीलिए। बच्चा कैसे हुआ? बच्चा कैसे होता है? रूपचंद के घर वाली छीन भागले। इंडिया में आपका कोई नहीं है क्या? मेरा नानी गांव है इंडिया। भाई साहब कैसे बात करते हो? हम भी नेपाल से है। पहले नेपाल का पूरा लेटर तो लिख लीजिए। एन केना होतै? हो गेलै तऽ रूपचंद के कोनो विधि नेपाल के देखाओ प्लीज। लव रूपचंद सबसे या तऽ है। लवली दीदी, कुसहा में कौन गीत बनेली? जाओ जाओ पिया हमरा नहीं बजाबू। रूपचंद भी लाइक। अरे ई सब छपतरी छरप तरप छरपट्टी है, छरपट्टी है। I don't know कथी हो। रूपचंद कथी लगी है बोली है, लगा नहीं बोली है। रूपचंद कथी लागी नहीं बोली है से तो ओकरे पता। उ अपन लाइव में रहत तऽ भर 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 बजैत रहत आ हमर लाइव है तो चुपचाप बैठल है। लागे देखियो, अकरा आदमी के अपना आदमी के चिन्ह। लवली जी भाई, हम तऽ फर्स्ट टाइम लाइव एलियै तऽ हम केना चिन्है छी रे पागल? फर्स्ट टाइम लाइव एलियै हम। 36 मिनट भऽ गेलै। खतरो के जीवा। हम भी जनकपुर महदैया में से। तुम्हारा रियल नाम क्या है? पूजा नाम है मेरा। अहाँ से छोड़ला के अस्मिता दी अहाँके बेटा के रूपचंद दाजू के देखा दै छै, मतलब? मतलब देखा दै छै लेकिन पब्लिक के नहि देखबै। ए तऽ सप्तरी वाली देखा देलक हमर बेटा के आइकॉन्स के। अस्मिता दीदी। ओकर रियल नाम तऽ उहे है ने कॉमेडी के। तू पानि लाबऽ चलि जाइ छी तखनी ने। हम पूरे सोमवारी कयने छी। ओ आप लोग के हमरा मालूम भऽ गेलै अस्मिता दीदी के बात कहीं होते हिसाब से कहै। कथी? हाँ? जरा से हमरा से नहि करै। इन्फॉर्मेशन देलकू हन कि अहाँके अस्मिता दीदी देखा देलक। देखा देलक रूपचंद के। अहाँ एक साल के टाइम देने छियै से कहियौ। मूर्ख आदमी कथी समझतै? नहीं बुझै छै मुद्दे। बाहर से देखाओ। गर्मी गर्मी बहुत है। रूपचंद भी लाइक। अरे ई एल कहाँ पे है? छपटी है। रूपचंद हमर हस्बैंड है नीता भाई। तेल किने छी। कैसे हैं? अच्छा रूपचंद बेटा है, बेटा मत बोलो, थोड़ा नीचे कर लो फिर बोलो। I don't like it, you don't like it. सब then message गो। पढ़ऽ के जरूर, सब मैसेज नहि पढ़ जे नहि पढ़ल है ने। अहाँ पूरे सोमवारी कयने छी? नहि करै छी हम पूरे। आप गुस्सा बहुत होती हो, क्या करूँ, बचपन से गुस्सा होती हूँ। रूपचंद भैया क्या हाल है? आइ दिन से तोरा लाइन में मगू ने, तू देख खाली, तू देख आब, आब तू देख असली रूप हमर। रूपचंद भाई का है। सप्तरी वाली कहाँ चल गए गया है? सप्तरी वाली उधर है, मेहंदी में तेल लगा रहा है। हाँ, पूरे सोमवार के नहीं कहीं। तैयारी कर रहा है, पूरा के तैयारी। आप लोग का तैयारी कर रहा है, आज उसका शादी है। बच्चा कर देखते हुए हैं। ये क्वेश्चन निकल कौन सप्तरी वाली डबल रोल करता है अस्मिता? कोई नहीं, वो तो सब बुझे। मेरा नेपाल में नानी गाम है। अच्छा, हाय दीदी, हेलो। काल के कति जाति के अस्मिता कति लाभ अपना कार्यक्रम ना? तरकारी ल। हाँ। तरकारी ल। न तरकारी न। अभागिन बेटी में पिंगला अहाँ के पप्पा है तो बहुते निदर्दी है। की करियै, कैरेक्टरे ओहन ओहन प्ले करऽ। रियल लाइफमे अगर केकरो बेटी कोनो अनजान लड़का जोरे भागि जेतै तऽ ओकर बाप की ओकरा आरती उतारतै? आरती तऽ नहि उतारतै। कुछ दिन हेट करतै, तकर बादमे हमर बापोके बाप प्यार एतै। टोल समाजके एकटा अथी छियै, जब एकटा कहबै का। हँ, कहियो कहबै काके बेटी भागतै तऽ समाजमे की इज्जत रहि जेतै? एहि खातिर हमरो बाप मजबूर यऽ। लिअ, सप्तरी वाली अपना सबके ज्ञान दैये, सुनि लियौ, दियौ ज्ञान। देखियौ गाइज, हमर मेहंदी केहन लागैए कनि कहियौ। तखनसँ बैठ कऽ लगलियै यऽ अकेले मोबाइल में से देख देख कर। कहियो ने कहबै का हमर बाप अहीँके समधि यऽ। देखियौ गाइज, एकर बाप एकरा कैले नहि मानै छै, हम कहि दै छी अहाँके। एकर पप्पा एकटा टोल समाजके कहबै का बड़का आदमी जे बुझै छलियै टोल समाजमे, आब ओकर हिसाबसँ चलै तऽ तेहन छै एकर पप्पा। तऽ आब अपने बेटी गलती करि लेलकै तऽ अपन बेटीके सपोर्ट केना करू? आँय, दोसरके बेटी भागे तऽ ओकर पंचायतीमे जाय। अपन अस्मिता जी ने रूपचंद को दिखा दिया आपका बेटा को। हमारे आपको हाँ बेटा हमने दिखा दी इसको। क्यों बोल रहे हैं आप? इसने सुन लिया। अब हमको बहुत बात कही। लवली दीदी मेरी दीदी और मेरी माँ आपका बहुत बड़ा फैन है। Thank you. अब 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 हमार सुखा। अखन फिल्म का देखें। एगो ओनहर कनि मोबाइल घुमा। भगवान बन गया। कहाँ केना उठलियै यार? ओनहर घुमा। या ऐसे यो मेरी। पूजा जी, आपका शादी कब होगा? होगा, होगा, बहुत जल्दी होगा। खाने के लिए आइएगा। नहीं आती। हाँ जी। केना? सेंचुरी पूरी तो सेंचुरी दो बेर पुनि गेलै, छोड़ ना। मेरा जनकपुर में नानी गाम है। अच्छा। सर, एहने में एहने। अहाँ पूरे सोमवारी कने छी? नहीं करने छी। कौन कौन है वहाँ पर? यहाँ पर है डायरेक्टर जी हमारा दीपक कापर जी, कलाकार रूपचंद जी, कलाकार सप्तरी वाली, कलाकार लवली। तो डायरेक्टर जी को हम नहीं दिखा सकते हैं, वो अभी कुछ और ही कर रहे हैं लास्ट। बेकार बेकार हालत में है वो। बेकार हालत में है आप अभी लोग को नहीं डायरेक्टर जी। दिखा सकते हैं। एक मैं देखा, रूपचंद भी आपको प्यार नहीं करता है तो आप मेहंदी लाल नहीं हुआ है तो रोशन रोशन भैया का मार रहा है, रोशन भैया का मार रहा है। रोशन कैरेक्टर तो कोई नहीं अपना कॉमेडी में। पूजा जी, सॉन्ग कौन आईडी में है? सॉन्ग अभी अपलोडे नहीं भेल। सॉन्ग अपलोड नहीं भेल। सॉन्ग अपलोड हैत तऽ अपना सबके, अहाँ सबके बता देल जेतै। लवली कैला करै छी ओतै से कहू। लवली कैला करै छी ओतै से कहू। निकालि लै छी। हेलो लवली जी, अहाँके बहुते बड़ा फैन छी और अहाँके टीम के देखिए भी। गाइस, thank हमने you. चूड़ी भी लगा ली। आज चूड़ी लगा ली, जा करके मंदिर गई थी तो लगा के आई है। अभी दुनू हाथ में लगागी। मेहंदी का लगाएगी। मेहंदी तो नहीं, मछली को घटिया लगी है। गए कहीं मेहंदी तो घटिया लगी है। मतलब ये हाथ से ये घटिया नहीं लगा, अच्छा लगा है। अभी निकल गया है, देखिए, अभी निकालूंगी तब पता चलेगा। अभी लेबरा गया है। अभागिन बेटी वाला में आपको पिंगला अंकल माफ करेंगे कि नहीं? देखिए, वो बात अभी मुझे भी पता नहीं है, डायरेक्टर को पता है। तो आप लोग बस देखते जाइए सीरियल, पता चलेगा। ठीक है? नहीं पता चलेगा माफ करेगा कि नहीं करेगा, मुझे तो नहीं पता है। कहीं हंसते हो? ऐसा रहो ना, कहीं हंसते हो? सीरियल में पता अस्मिता चल दी दुलारी में बड़ ईमानदार रही है। ईमानदारी के धो धो के चटते सप्तरी वाली के शादी भ गेल है? नहीं भेल है। हम टाइम पास करै छी, मालूम हो? 2:30 भऽ गेलै, हम 40-45 मिनटसँ छियै लाइव। हमरा लगा देना। गाय बोलो, बोलबम सॉन्ग शूटिंग क्यों नहीं किए है? बोलबम का सॉन्ग हमारे टीम में अभी सॉन्ग नहीं शूट होता है। अहाँ लडुआ जोड़े कैला नहीं कॉमेडी खेलै छी? Because मन नहीं, कुछ कारण होते वही के लागी। और कलाकार एके ठमन सब नहीं रहे है, अपन अपन काम करे है। एक बार रूपचंद से मेरा नाम बुला लीजिए, बोल दीजिए आप इसका नाम बोल दीजिए, इनका नाम। और तो पूछ नो, तो पूछ नो। किसका नाम? या कन्हैया राज। हाँ, कन्हैया I Raj. Love you. Kanhaiya Raj ही तऽ। कन्हैया राज, कन्हैया राज। अहाँ सोमवारी केने छी? हाँ, म मर रहा हूँ, म म म रहा हूँ हैं। हेलो, आपका छोटा फैन हूँ, लक्ष्मीनिया से हूँ। Thank you. एक बार रूपचंद से मेरा नाम नहीं बोला। देता है के ना। अस्मिता ते कर ते करी कैला है। छोटा फैन में हवा नहीं देता है। करी बड़ा तेर फैन हो करी तेर हो जाइए। कथी है अस्मिता तेर करी ना? ते करी कैला है ते गाड़ी कैलो है से कहियो। तते लिखने है अस्मिता कारी कैला है। वो हम ऊपरी जाब नहीं, मरला के बाद तो भगवान के पूछबै कि एकरा अहाँ कोन माटी से बना देलियै, तब था हेतै हमरो। पहले सोचिएगा आई जो कोनो आइ काल्हि नहीं। कपड़ा के नाम हरिचंद छै। हरियर हरियर चूड़ी। अस्मिता के कर करवा केला है, करिया तो केला वही है। कहे ओकरा लिखल नहीं भेल है। काहे अहाँके लिखल नहीं भेल यऽ, लेकिन हम बुझि गेलियै अहाँके मन के बात। ओ बचपने से है तऽ ओकरा कुछो हम नहि गाय बचपने से हमही टा नहि, हमर मम्मी पापा हमरे नहि छै देखत। कोन कारण हवे से हम हर चीज तऽ नहि बोल सकै छी। अभागिन बेटी में अस्मिता दी के चूड़ी नहीं नीक लगै, आइ चूड़ी पहनने है। ए चूड़ी नहीं है अभागिन बेटी में, खोलि लेबै, खोलि लेबै, आब सुट हेतै तऽ खोलि लेबै। अस्मिता अधिकारी के लिए, अस्मिता अधिकारी नहीं है, देव जी है। आप पिरारी चौक पे हो? नहीं हूँ। गुड कलाकार, thank you. भिखारी वाला में रूपचंद भैया आपको बहुत सम्मान देते हैं, मतलब कि आपको भाई को भी बहुत अच्छा अच्छा। अभागिन बेटी 50 गेम वाला कब? 50 आई कते पड़ते? 49, 50 का कल पड़ते, 50 कल पड़ेगा। केना छियो? ठीक छियो। जल्दी जल्दी पूजा दीदी को सब्सक्राइब करो। पूजा दीदी को सब्सक्राइब नहीं करो, पूजा दीदी का चैनल को सब्सक्राइब करो। अस्मिता, अस्मिता दीदी बहुत सुंदर लग रही है आज। आज मैं सुंदर लग रही हूँ? सुंदर लग रही हूँ। आपका पछाड़ी कौन है? मेरा पछाड़ी है सप्तरी वाली राधा रूपचंद। अहाँ के पास कौन कौन प्ले बटन है? मेरे पास कोई सा भी प्ले बटन नहीं है। मेरा क्या पास नाम चैनल लिखा है? नहीं है। कहाँ है? प्ले बटन नहीं है? गाम घर का प्ले बटन नहीं है? अच्छा है, मुझे पता नहीं था। अस्मिता अहाँ के गाम घर घर का प्ले बटन है, अब गोल्डन प्ले बटन दिया जाएगा तो देखेंगे। हाँ, इसका घर सप्तरी में है, सप्तरी वाली है, इसीलिए सप्तरी वाली बोलते मैथिली हैं। धमाल, मैथिली धमाल का है? मैथिली धमाल, मैथिली धमाल। मैथिली धमाल का आने वाला है, जल्दी आप लोग जल्दी सब्सक्राइब जल्दी कीजिए। जाकर सब्सक्राइब करिए, क्योंकि हमारा प्ले बटन आने वाला है। लाख सब्सक्राइबर होगा तभी तो आएगा, इसीलिए जल्दी से जाके मैथिली धमाल चैनल सर्च करके सब्सक्राइब करिए। 101 लोग हैं, सब लोग जाकर सब्सक्राइब करिए। आप कहाँ से हो? मैं जनकपुर से हूँ। अभी चेक करूंगी 101 हुआ कि नहीं। 101 सब्सक्राइबर अगर बढ़ा हुआ होगा अभी तो समझेगा लाइव का है। करिया लगे है सप्तरी वाली। हाँ, कारी चीज कारी नहीं लगो वहाँ से तो वहाँ से। राधा दी, अहाँ के पोठिया घर वाला के काम करिया कैला य? टांग करिया है, काट के फेंक दे। कटवा देबै आब। मैं आपका बहुत बहुत निकनेम हूँ, मैं आपका बहुत निकनेम। लाल हो तो मन से लगा के। जल्दी जल्दी पूजा दीदी को 1 मिलियन सब्सक्राइब करो। 1 मिलियन सब्सक्राइबर अगर मेरा हो गया तो मैं इतना बड़ा पार्टी करूंगी, इतना बड़ा। हम नहीं करने से। काय? 12 के पत्ता कभी निकलत मामी वाला। तैयो तुम काल्हि नहि खेबही ने? काल्हि नहि खेबै, आइ देखियौ। सबके साथ कब कॉमेडी बनाएंगे? असगरुआ सबके साथ कब कॉमेडी बनाएंगे? बनाएंगे। हरियर हरियर चूड़ी। राधा के हाँ, टिकटॉक मेरा में जो है। सब्सक्राइब कर लिए हम, मेरे को बोलो कर लेगा। अब टिकटॉक में थोड़ी था लगता है। कहाँ छै? कितना बड़ा? नमस्ते दीदी, नमस्ते। या एप्स के कैसे बात है, कैसे बात है? बेसी बाकी। 3-4। लेकिन ज्ञान नहीं चाहिए। 300-400 तऽ कहूँ भाग बढ़ि। उ केला गई अखनी? अखनी ओकर लाइव नहीं है ना। अब गोरिया चांद के गोरिया नियन गोर पर हो। तोहर जोहर नहीं है केहू बेजोर। कितना बड़ा पार्टी, सुनो, कितना बड़ा पार्टी करोगे 1 मिलियन पर? अगर मेरा 1 मिलियन सब्सक्राइबर हो गया या तो मेरे जितने भी चैनल है हम लोगों का टीम का हो गया, तो बहुत बड़ा पार्टी करेंगे, आप सबको भी बुलाएंगे। पर होगा तभी तो बुलाएंगे। खसी पे खसी, खसी पे खसी, खसी पे खसी काटेंगे कितना। हँ, धीरे। 12 का पाठ कभी निकलता है? 12 का पाठ? कौन के 12 पाठ है? वो के बाकी है। दोस्ती। दोस्ती का। अच्छा, दोस्ती के भ गेलै हो पोस्ट। गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। एक मिनट, हमर लाइव नेपाल से कोई देखी कि नहीं देखी? सब हिंदीए बोली है। गाइस, हम सब मैथिली कलाकार छी, मैथिली बोलू, हिंदी नहीं। सुंदर छे करिया है सप्तरी वाली सुंदर। ए, कोई कहियो ना, हम ब्लैक ब्यूटी छियै से कहि सकै छी। परम टेंशन वाला गप करी। आपकी शादी हो गई है बहन? क्या आपकी मांग में सिंदूर लगा हुआ रहता है वीडियो में? इसलिए बोले, सिंदूर लगाते हैं क्योंकि कैरेक्टर प्ले करना पड़ता है। अब इतना बड़ा बड़ा जो फिल्म बनाता है ना, उसमें क्या क्या रोल करना पड़ता है, तो क्या वो रियल होता है? नहीं होता है डियर, सब बस कैमरा के लिए होता है। नहीं आए नहीं। नेपाल, नेपाल कते कोई हमर वीडियो नेपाल से देखे चल, कते कोई इंडिया से कमेंट करू। तो हाय दीदी, हेलो। कहाँ आयल? वेटिंग में छी। दोस्ती अपलोड भऽ गेल छै यौ सरकार, अपने के मिस्टेक भेल हैत। आईफोन। हाँ, 11 भेलै। कितना बड़ा? बहुत बहुत बड़ा। एक मिनट। पवन सिंह रील पर टिकटॉक बनाओ। क्या? पवन सिंह के रील पर टिकटॉक बनाओ। हाँ, बड़ा, बहुत बड़ा फैन हूँ पवन नेपाल, सिंह का। Thank you. बनाऊंगी मैं टिकटॉक। हम मिथिला से छी। हाय दीदी, हेलो। इंडिया, नेपाल। रूपचंद दाजू के स्माइल बहुत नीक छै यौ। रूपचंद दाजू, हंसि दियौ, स्माइल बहुत नीक यऽ अपने के। साँचो में। बाद हमरा बुझले नहि छलै आइ। अहाँ जनकपुरमे कतऽ रहै छी? 11 देखली, 12 नहि आयल। 12 काल्हि आयत। हम तो इंडिया से अच्छे, मधुबन, मधुबनी जिला से। अस्मिता, अस्मिता डीजे ब्लैक ब्यूटी लगी। तू अपने से अपने कैला बजै छिकै? I am Nepal, Nepal, Nepal. Hello Rupchand मौसा, हो मौसा, हो मौसा, हो। हेलो रूपचंद मौसा। कोई नेपाल। क्यूट दीदी, thank you. क्या आप टेक्नो गेम्स को हो? हम भी नेपाल से देख रहे हैं वीडियो। जल्दी जल्दी दोस्ती वाला पार्ट चलाओ। तो कितना जल्दी जल्दी रखे? टाइम टू टाइम रखाता है। मैं नेपाल से हूँ, धनगढ़ी। अच्छा, हेलो रूपचंद मामा, मामा मौसा पा काका फूफा जीजा भाई सब है रूपचंद के। नेपाल से दीदी गए, नेपाल से दीदी गए। ओके, केना है मौसी? नहि। पूछने छलियै। भिखारी के अथी सब काटि कऽ दऽ दियौ, केना नहि रखी? आँय, केना नहि रखली फेरो? मैं जाऊंगा। कहाँ जाऊंगी? दू चारि दिन पहिले। ओहि धोकर नहि देलकै ताहि लए। रूपचंद राजू फेसबुक चलबै छियै? वीडियो दऽ देबै दूटा तऽ भऽ जेतै की? वीडियो देख लवली बाकी ने, ओ तऽ दीदी। कहि दै छियै। ओ गॉड, एक घंटा में 4 मिनट बाकी। एक घंटा से हम अहाँ सबसँ बात करै छी साथी सब। हाथ दुखा गेल, मुँह दुखा गेल बैसते बैसते। अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कैली कि नहि कैली से तऽ नहि पता। चेक करबै, अभी लाइव एंड करके चेक करबै। अहाँ पिरारी चौक पर छी? हे भगवान, हम बस स्टैंड में छी। पिरारी चौक मुँह बैठल छै, कटोरा लग गए। हाँ, दे दे रे बाबा, दे दे 10 रुपया, सॉरी, 10 गो फॉलो दे दे, 1 मिलियन फॉलो करा दे सब्सक्राइबर। इसीलिए मैं प्यारी चक में बैठी हूँ। बाटी में दे दे। कम से कम मंगला पर अगर हमरा सबके 1 मिलियन सब्सक्राइबर भऽ जाय चैनल के तऽ हम मंगै छी, दऽ दू अहाँ सब हमरा सब। मांगल से तो भीखो नहीं मिले छै तोरा, कहाँ दिन सब्सक्राइबर? भीख मिले की, मंगबै तऽ मिली की। चारिटा गाय मालूम छोड़ू तब आइ भीख मंदिर मे ने अपना सब तखन दलिया लै छल तऽ एगो छोरी मे एना एना कऽ दिले मंगै छलै। हम कहलियै, गो बौआ, अपने कमाइ छी, अपने खाइ छी, कथी हमरा सब मंगै छै? ओकरा सबके जते जेबी तते मन बढ़ि जेतौ। राधा दी के घर कहाँ है? ओकर घर शायद एतऽ, कथी कहै है, महेंद्र नगर। रागिनी बेटी वाला सब्सक्राइबर, रागिनी बेटी। रागिनी बेटी लिखना, रागिनी बेटी लिखना। जनकपुर से छी मौसा? हाँ, यहाँ के मौसा जनकपुर है क्या? कोई मौसा। कहीं न रे मूसा का। या तऽ कोई लव होते लव मुसा तऽ ना खाए। दमक हो, धमक। फॉर्मेलिटी पूरा कर के मन से लगेबी तो एहन बेकार में मोर कान छियो ने। सत्तरी वाली चोरनिया, चुपचाप रह। ककर कथी चोरेली? हाँ, ककर कथी है? वीडियो के बात करे तो रियल लाइफ के नहीं कहो। सत्तरी वाली हमर लाइफ में सोइजन चोरबैया। गाय ककर कथी चोरेलिए? हट, डायरेक्टर सर पछाड़ी से बाजि रहल छै जे रियल लाइफ में चोरबै छै। नहि गाइस, हम नहि चोरेलिए। ई सब सोइजन चोरे न छलै राधा, हम नहि चोरे न छलिए। पूजा दीदी, 1 मिलियन नहीं, 10 मिलियन कर दो। तो आप लोग करेंगे ना, हम लोग खुद ही से खुद के चैनल को कैसे कर सकते हैं? वो तो आप लोगों के हाथ में है, कैसे सब्सक्राइबर बढ़ेगा, नहीं बढ़ेगा, कितना लोग हम लोगों को प्यार करते हैं, नहीं करते हैं। My name इतने दूरी ठीक छलै, बेकार होते पिन लेले, मुंगी के पैसा दे देलिए। रूपचंद, कौन एगो गाना सुनाबे? रूपचंद जी, एगो गाना सुनैयो। आओ तऽ जाओ एतऽ अपने, नहीं तऽ आइ दिनसँ अपने के लाइफ में हम जे चलि एलहुँ तऽ अपने देख लेब। एतऽ आबि के गाउ ने यौ। ओ तऽ साके मुँह पर फोकस नहि पकड़ैया। पकड़ै छै तऽ। है तरीके। आदित्य पांडे जी, हम समझ गए आप क्या बोल रहे हो, इतना नहीं लिखना पड़ेगा। सो क्यूट सब दीदी। अच्छा, thank you. वो दीदी नहीं है, वो लड़का है, उसको भाई जी बोलिए। आ खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान। आ खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान। आ मने मने विचारै छलियै, मने मने विचारै छलियै, जेबै बाबा धाम। बोलो भैया रामे राम। राम राम सीता राम, बाबा हो बिराज देश में। मुकेश। मुकेश कुमार मंडल अहाँके इच्छा पूरा भऽ गेल, गीत गाबि देलक रूपचंद जी। रूपचंद जी सप्तरी वाली डायरेक्टर जी एकटा गीत गाबतै, लेकिन मुँह नहि देखा सकैया, बैकग्राउंड। केना छी, केना छी यौ? ठीक छी, अहाँ केना छी? हेलो दी, हेलो। हमर डायरेक्टर सर गीत गबै, अपने सब सुनू। ओकर मुँह नहि देखाइत, हमरा सबके मुँह देखलू। गैयौ ने यौ। कहले कि सर के मुँह बड़ सुंदर है, कुमार सबके नजर लागि जायत। जीजू, जीजू बहुत नीक यऽ, पछाड़ी बैठल यऽ। जे मन से मन तार हम ऐसे निक ना, हम अपना के उल्टा हाथ में दे। वाह, super nice voice, nice voice. वाह वाह, कते मस्त से कते दिन पानी फिर गेलै। गबै छी। गीत गाबै में एक्सपर्ट है वो। रूपचंद जी का नंबर दे दीजिए। नहीं दे सकते हैं। अभागिन बेटी में बेसी पार्ट तक खेलब। कते गाँव गाँव कर छिकै। अभागिन बेटी के कंटिन्यू है, अभी नहीं टूटते ओकर कंटिन्यूटी। सोमवारी के सॉन्ग, सोमवारी के सॉन्ग अभी अपने के यौ रूपचंद जी? सोमवारी के कथी भेल? हमरा बच्चा जनकपुर में मीट कॉल स्कूल देखे छी? यहाँ देखने छी। आउटसाइड व्यू। नगरी। नगरी। ये गाना कल हुआ सुनेंगे। नगरी अपन सिंगर नगरी छलै। ओ झारखंड नगरी। ये बाबा लेने चलियो। ये बाबा लेने चलियो हमारो अपन नगरी, यो बाबा लेने चलियो हमारो अपन नगरी। अपने नगरी ओ कैलाश कथी गे, कैलाश दगत। रूपचंद राजू, कते क्लास करने छी? 12 करने। कते क्लास केने छी रे तू रुपेश? शुरुआत कते 12। क्लास? 12। ना, जीरो। अहाँ पाबन केने छी? हाँ। आप जनकपुर में कौन से चौक पर से हो? सब सोमवारी में अलग अलग प्लेस चलिए। सर्च करै छी। अलग अलग प्लेस नहीं जाइ छियै हम। बना कुछो तऽ तो की की कर लगे, देखिन ना। वो ना ना, वो तो ठीक है, ठीक है, क्योंकि ये देखी ना, एगो बड़का, एगो छोटका, एगो सुबह में तुम था गई। अहाँ मीट स्कूल देखले छी तऽ कतऽ है बताओ। मीट कैंपस है ना, स्कूल जरूर, स्कूल नहीं पता पर कैंपस जरूर देखने छै। पागल छी तू गई। आई था, चली अपने के साथ। राष्ट्रवादी से गलती रही एकरा। हेलो दीदी, हेलो। ओ गॉड, म्यूट भऽ गेल छलै। म्यूट कर। देना है। दोबारा के तब ये जे ये गोलगप्पा लेने पर ना। Thank you कह के लागी कि साउंड बंद भ गेलै, हम ऑन कर लेलियै। Thank you. अहाँ केकरा रूम में छियै? हम डायरेक्टर सर के रूम में छियै। साउंड नहीं आ रहा है, अभी भी नहीं आ रहा है। बंद कर ना। साउंड आ रहा है कि नहीं आ रहा है? अहाँ मिथिलेश्वर महुआ। अबै सुन। लवली, साउंड तो आ रहा है। ताक देलकौ। अभी उंगली, पांच उंगली भर। गुलाब जी के रंग के डिजाइन कौन कौन? जाबे छलै 20 अभी तो। राधा जी बहुत क्यूट है, आप बहुत क्यूट हो। सप्तरी वाली क्यूट है। तो मुंह गाड़ी निकाल देलक। कोई तो तारीफ करे वाला भेटलै। कोई ऐसी ना जिलेबी मुरी बनी रहना। आर्मी कैंपस देखले छी तऽ कतऽ है, बताउ? मुरली चौक से जे रास्ता कटि जाय है माता रानी के मंदिर जाय वाला, ओतऽ है। अहाँ एगो सॉन्ग सुनाउ। हमर सॉन्ग सुनब तऽ बीमारी भऽ जायत अहाँ सबके। मछली वाला कविता। लवली, तू मछली वाला कविता। आँय? सुनिए जेठानी जी कर। ओके, गबै छी, पर ककरो कान उन फाटि जायत तऽ ओहिके जिम्मा हम नहि लेब। सुनिए जेठानी जी, तरली मछरिया पर गल नून जादे, जर के भइल करिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, मुन के बनावत रहलु का तू नयनवा, मुन के बनावत रहलु का तू नयनवा, जे जर गइल खनवा का खई हे रूपचनवा, जे जर गइल खनवा का खई हे रूपचनवा। काल्हि कोन गेलियै हम सीन में? करी है किसानी सैया, दूर से निहारब हम। फूल माटी अचरा के देही असे झारब। दूर माटी दैया कचरा से झाड़ब हम, दूर माटी। फूल माटी देहिया के अचरा से झारब हम। ले सर, सुना दे सुरे सर, एना कर करी है किसानी सैया, दूर से निहारब हम, देहिया के धूल माटी अचरा से झारब हम। अब हमरा नहीं भगवान। अब मैं लाइव से जा रहा हूँ आपका कॉमेडी देखने। जाइए, कॉमेडी देखिए, लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए। नमस्कार दीदी, नमस्कार गाइस। करी है किसानी सैया, वाह रूपचंद जी। दूर से निहारब हम। धूल माटी दहिया के कहे कि पहिले दहिया के, पहिले दहिया के कहे? माटी देहिया के अचरा से झारब। देहिया के धूल माटी आचरा से झारब। कब मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, तुम इतने बदल जाओगे। अचरा से झारब हम, ई कहे। हाँ, घर जनकपुर देखो में। उल्टा पुल्टा मुंह में इसके स्थिति। नहीं जाउ ने दीदी, अखनी हम नहीं जाइ छी। अखनी 20 मिनट आरो लाइव रहै छी तब जायब। खाए के टाइम हो गया। हाय बा, कथी खेबै हम? कथी लेबै छी? क्या बोले, खाए के? हाय। दवाई दे दे। So cute. अहाँ आइ कथी खैली? हम अभी कुछो नहीं खैली है, सहल छी। लाइव पर कितना देर आप रहोगे? अभी 3 बजे तक रहूंगी। आप कहाँ से हो? क्योंकि मेरा मोबाइल चार्ज नहीं है। रुपचंद भैया को बोलो सिस्टम कहने के लिए। सिस्टम सिस्टम नहीं है तरह सिस्टम नहीं है। लव you दीदी, आप जनकपुर से हो? अर्जुन कहाँ है? अर्जुन अपने घर में। आप कहाँ से हो? जनकपुर से है। रुपचंद भैया को बोलो कहने के लिए। रूपचंद भैया के एक प्यार से सॉन्ग बोलो सुनाने के लिए। प्यार से मतलब लव वाला है ना, प्यार वाला। अरे मन। गीत। ओ लाइव मने लगे है तो। गबे न रे प्यार वाला तो गीत। एते बड़का तो कहि दो कि से। लव दीदी। देख देखिए, लाइव में आते हो, अच्छे बात करो और जाओ, ठीक है? नहीं मैं आपको जानती हूँ, नहीं कुछ, तो ऐसा कमेंट मत करो कि मैं कुछ नहीं और रे बोल दूं। बच्ची। ठीक है। घिना के देख। तो तू ये ना ये ना। कर ले पागल। आपका मोबाइल कितना परसेंट चार्ज है, वो भी बताना पड़ेगा। 27% चार्ज। आप कर देंगे क्या चार्ज? पूजा दीदी, आप कहाँ से हो? अस्मिता जी दीदी को मेरा टिकटॉक पर वीडियो लाइक करता है, मैं भी लाइक। एक हाथ दो, एक हाथ लो। वो भी लाइक करती है, आप भी लाइक करो। घाम लागत। ना हाथी बराबर नहीं अकेला गीत अपना बोल छै। सब बाथरूम लगा दे नया नया। केहन भऽ गेलै देखियौ गाय, देखियौ हमर औरी फूल खाइ छी, एक भऽ गेलै। हमरा डर होइ ताहि दुआरे हम सीधा करै छी। ओहि औरी मुँहने भऽ गेल रहै, ताहि दुआरे हमरा बड्ड डर होइए। कोनो एहिमे घाव भेल रहै तऽ सीधा घाव के कारण केना ओकरा मारलियै? ओ एकटा घाव है कि घाव जे नहि झरबै ने, नहि अथी करै है ने, तब ओहिने रहि जाइ। हम कांचे के भरि गेल, लेकिन हमर मम्मी टाइम टेबल से सब कुछ करै। तब करो ना। मेरा 41 है। अच्छा, सप्तरी वाली के शादी भऽ गेलै? नहि भेलै। सिंदूर नहि करने रहो से बुझि सकै छी। रुपचन पूजा गई। हेलो। हाँ, पूजा के लिए। जय जय श्री राम, जय श्री राम। आब देखियौ कथी कर ई छै ने। कभी न रे तो बेर। हम कुछ ना। चल। हेलो हेलो, मैं मिथिला से हूँ। पिंगला के लड़की के बेटा कहाँ है? सप्तरी वाली के बेटा के छलै पिंगला की लड़की कन्या में? नहीं पता। भुल्ला। अहाँ के बहिन विदेश में छियै? हाँ। मेहंदी देखाउ। Don't ignore. I am not ignore your message. Hi, hello, oh my God, hello. कभी नहीं रे रुपेश, चुप तो गई तू सब कभी नहीं। बंद राख तोर गायकी विदाउट कैमरा। सैया के बचन रे सुनी। अति अति से सूर्य अपना लगा लियो। बसिया बजाबै छै सैया, दिल धड़काबै गेलैया। बसिया बजाबै छै सैया, दिल धड़काबै गेलैया। हमरा ओ बोलाबै छै नदिया किनारे रे की, हमरा ओ बोलाबै छै नदिया किनारे रे की। कदम बिरिछिया रे तारे मोर हमर डायरेक्टर जी गाबि रहल यऽ। हिया रे हारे यही तो कहाँ मिलू तो बिरिछिया रे तारे मोर सैया हिया रे हारे नहीं हटना दीपू भाई देखाय चल में आना। हमरा बोलाबै छै नदिया किनारे मेरे की। केकरा केकरा गीत निमन लागल सब कोई कमेंट करू। सैया के बचन रे सुनी मनवा में हमरे छगुनी। सैया के बचन रे सुनी मनवा में हम छगुनी। So cute, Rupesh भाई। नैना सजूरी कटार मेरे की। हमरा बोलाब छै नदिया। तू कहाँ गबै छी? हमरा आर गबै। हमरा उ बोलाब छै नदिया किनारे मेरे की। हमरा बहुत नीक लागल रूपचंदा जू के मीठी रे बोली मनवा में मिश्र घोरी। सैया के मीठी रे बोली मनवा में मिश्री रे घोरी। करे आप करे सबके याद छै रहे। हमरा दिल के तार तार रे की। दीदी सो आप भाभी आब मुंह दुखा गेल सिंगर के। तू तो हमर हाथ के घिना देलही। उंगली कहाँ भर देलही? लाल होते तऽ ई बुटनी में लगते। उंगली कहाँ भर देलही? उंगली नहीं भर पड़ता तक नहीं लागल। कतऽ लागल है? ई सबमे की है? ई सबमे भर उंगली। हमरा कुछो उंगली मेज लागल रहल, उंगली भरल रहल। जी जी। उठा। सो क्यूट, thank you. तऽ गाइज, आब हम लाइव एंड करऽ के तरफ जा रहल छी। गूगल बाबा कहाँ है? गूगल पर सर्च करियौ, मिल जायत। हमरा नहीं पता फिलहाल। तो सबको जाओ, हमरा सबके जते भी चैनल है, सबको एगो एगो चैनल के नाम लिया लिया ना। डीके मैथिली फिल्म्स। गाम घर चैनल। मैथिली धमाल। फुटल ढोल सबके। फूटल ढोल। सबके जाके सब्सक्राइब करू। डीके मैथिली फिल्म्स, फुटल ढोल, गाम घर, मैथिली धमाल, चारि गो चैनल, रूपचंद ऑफिशियल, लवली ब्लॉग, सब चैनल के सबको सब्सक्राइब कर लू। आ, की कहै छै, एकटा आओर हार्दिक कथी छलै? हार्दिक सर। हार्दिक सरगम। ओहो जे पाबै भेल छै, दुलारी दुलारी। दुलारी जे पर देखै छी। जाइ छै। नहि, ओकर गजदा के पहिले के चैनल के नाम था छलै। हमरा ई के बुझल, हमरा मैसेज के रिप्लाई देली। सबको याद कर लियो गाइस, हार्दिक सरगम। गाइस, सब कोई जाओ और ई सब चैनल के सब्सक्राइब करके आओ। तू पहिले और एना एना आब हम लाइव एंड करै तबे के छी। बदले। बहुत देर से लाइव छी हम। धरे के बस। तो उंगली टेढ़ बुकला, हम टेढ़ बुकला खाया नहीं हमरा। एना के बना दिल। हमर एकर उरी देखी। रुक रुक रुक। एना हाँ, देबे। हाँ। दई दिल कम कदीमा ज्यादा बुझाई। देखी तो एना ई मत तो तोर ने ई रहते तो ई रहते। एना को के एना को ए, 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 हमरा सुन। एना। एना। ई सब भर दे। एना ऐसा ई एना होइ। ई देखी तो। ओ का है ना, ऐसा तो उ दिल ना। हाँ, ये ना रख, देखी ये ना। एना आब भेलै आब। बाहर के व्यू एना। देखाओ, बाहर के व्यू। आई आई आई, आब भेलै ना, देखी ना। एना भेलै, बाहर के व्यू देखते गई। देखियो बाहर के है ना। व्यू। घाम लागता है। घाम लागता। गर्मी घर में करिहा तू आराम, बाहर घाम लागता। चैत में हमरा, सावन में हमरा। घाम लागता। बहरा में करे तू तऽ घर में करिह आराम से, कनि बाहर में गेल कर दे आराम। अब फिर उधर बाहर के हिम्मत नहीं है। तू तो घर में करेला आराम, बहरा में तोरा घाम लागता। तू तो घर में करिया आराम, बहरा ड्रेस अपना में अहाँ सबके हम कहि दै छी। घाम लागता। Nepal Janakpur Kuarampur shooting set Maithili film city. Hello hello, के चलै छत पर? अहाँ सब मैप में सर्च करबै तऽ हमरा आरके लोकेशन पर पुगि जेबै, मैथिली फिल्म सिटी। रूपचंद जी के हंसी लगे है, मुंह छुपबिया यौ केना। तऽ ठीके नाम कहलकै, मैथिली फिल्म सिटी। ओ दिन आइए सीधे मैप गूगल पर ही। मैप में सर्च करू, ठीक है। देखै छियै, ले ऐसन कर लगातार। तऽ लू साथी सब, जाइ छी, बाय बाय, thank you. अहाँ सब हमर लाइव में जुड़ली, 81 मिनट तकली सब कोई हमरा जोरे जुड़ली, ओहिके लागि धन्यवाद। और आब हम सब जाइ छी, bye bye, love you all. और सबके जाओ हमरा सबके चैनल के सब्सक्राइब कर लू और एहने लाइव अबैत रहब, प्यार दुलार अहाँ सब कर देब। हर हर महादेव। हर हर महादेव। महादेव। बाय बाय। कहाँ से होगा रे?